जब तक हम नहीं जी कोनो काज में तब तक अहाँ के कोनो काज नहीं शुद्ध होय है ना। हाँ त अकेला हम की करू, की करू, कपार फोड़लू। आइयो तो सब काम हम ही करी मोगी मेहर भक चलियो चाचर देखो घर द्वार देखो कथी छै। आँय? ये कते मुश्किल से त देखलिए धान रोपलो। आँय? आ जब उपजा के बेरी भेल, घर करे के बेरी भेल, तब घर में घुसिया जाब कि ओकरा जल्दी से समेट के अपन उ घर करब दाना। तो धान उन समटा के मरद पुर के छै ना, अहाँ छे बाबूजी छथिन ताई में हमर कोन जरूरी छै? अरे बाबूजी अपन टीना लला के धाने नापतै। हाँ। अहाँ कनी पाँजे हमरा पकड़े ने चलब कि थ्रेसरिंग वाला के हम दैत चलबै। अकेला हमरा खरियान में भेज देलकै, अपने कत्ता रह गेलै छोरा, खा नहीं से। ए, नीक से ना पर नीक से। बगी, हाँ। तो जल्दी चल गए, बाबू अकेले परेशान भेल है। तो हम की करू? हैं? या देख, बाबू के देखी बाबू। हाँ, की भेलै? की भेलै, हैं? की भेलै? की भेलै रे? हम असगरे की की करू? वाह, हैं? या, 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 आबि गेलियै, आबि गेलियै। हमर धान लऽ लऽ के, आउ ने उजरल करा, बुझलौ? हम अच्छा। जाइ छी ओतऽ। यानी कि हम धान नपबियै? हाँ, हाँ, नाप, नाप। अच्छा, ठीक छै, जाउ। गलत रहियै। अरे, हौ। ओतऽ देखैत रहियै, कुछो देख- अच्छा, ठीक छै बाबूजी, हम देखै छियै, हिनका के चिंता नहि करैके जरूरत छै। हम चलि एलियै ना? आ हम ओतऽ बैठल छी, तू देखैत रह। अच्छा, जाथुन ना, जाथुन हमरे। सबटा हमरा पर लागल है, देखू, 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 कतऽ छै, बुझबे नहि करै छी। के दैया, के दैया, फैल गेलै। सबटा धान के बढ़िया से काज करैके छै। हाँ। के दैया, के दैया, बड़ सुंदर धान एहि बेर भेल हमरा खेत में। आन बेर मरहन्ना भऽ जाइ छलै, लेकिन एहि बेर बड़ नीक उपजलै। जल्दी जल्दी दऽ दऽ। ले, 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 ले। मशीन खाली जा है, जल्दी दऽ कनी। देखियौ तऽ। हमरा पता नहि चलै, नहि चलै छै तऽ। आ गिन गिन कऽ। ये नापै है कि नहि है, पाँच दिन तक के करै छै? खराब भऽ गेल, गिन गिन कऽ राखल। देखियौ, हमरा पता नहि है, एकदम ठाढ़ रहै छियै। घर से बाहर एके रंग। ये मार छियै। ये मारो, ये मारो। की कहै छियै? मारो ना अहाँ। ए, की कहै छियै यौ? अरे जितना बात कही तितना बात गुजर गेल। कोनो काम नहि हमरा चैन से करऽ दिया, कोनो काम नहि, की बात? की कहै छियै यौ? हेलो। की? जब धान कुतरिया होय में समय लगतै अखन। हाँ। बुझलौ? देखै छियै पूरा कुतरिया होय में समय लगतै कि नहि लगतै? अच्छा, तब हाँ। तक अहाँ करू घर पर जाउ आ खाना पीना बना के राखब। घर पर हम जाउ? हाँ, हम दुनू बापू तऽ अपन धान कुतरिया आइयो हम घर जाउ? हो ये। खाना पीना बनबै ला नहि? हाँ। आ इएह बात जे अहाँके कहली गे आंगन में कि अहाँ दुनू बाप बेटा जाउ आ हम घरे खाना पीना बनायब, तऽ केना हमरा पर तमसेलियै यौ? हे, हमरा सिखेबै अहाँ? हमरा सिखेबै? कथी तमसाउ? छाने छाने घर पर जाउ, खाना तैयार, धान कुतरिया करबाउ, कथी कथी करू हम यौ? हमरा चारि गो टांग हाथ है कि दुइए गो है? सीधी सीधी कहि दै छी, जतबा बात कहलू ततबा बात गुजर कयल करू। हमरा नहि पाठ पढ़ाइ करू कखनो। ओना हरदम हर बात में दबारल नहि करू, जाउ दबारल अहाँ। नहि करू। जाइ छी कि नहि? जाइ छी ना हम? बात करैया। जाउ खाना पीना छाने बना के राखू। खरियानी पर जाउ, छाने घर पर जाउ, खाना पीना बनायब। ई अपने कोनो बात कहू तऽ बड निमन, आ हम जे कोनो बात कहि दियौ तऽ हम बड खराब छी। बच्चा जी के हमरा दबारि दैत रहैया। बाप रे बाप बाबू। हाँ बौआ। लेकिन बहुत बड़का टेंशन आई कपार पर से हटला हौ। धाने लाइक के टेंशन छला, से धान कहिया कुतरिया हेतै नहि हेतै। से तऽ ठीके कहै छह। की कहै छह? इहो धान राखल राखल बोझा बैस मूसा सबटा फाड़ने जाइ छलै। आइ ट्रैक्टर वाला के बजेलियै, दग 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 दग, आब कुतरिया कराइए लेलहुँ। आब ई उबि के धान के। हाँ। आ खानो तऽ रामजी के इच्छा से बनि गेल हेतौ, खाना खा लेब दुनू बापू के। आ कहलियै बाबू तोरो उभे पड़ता बोरा में, उबि दिहऽ कनी साथ दऽ दिहऽ हमरा, बस भऽ गेलै तब। आइ रौ हमरा बुते हेतौ? आँय उग ना तू, हमरा आब डार काज नहि करै है। कम से कम बोरो में भरि भरि देबहक ने हौ। हाँ, से तऽ भरि दै छियौ, ले भरा, ना, भरा ना, भरा, भरा, बोरा में भरा, आ हम सबटा के उबि लेबऽ। भरा। बनेलौ खीर पूरी तरकारी, भोकरत हेतै भैंसी पारी। बनेलौ खीर पूरी तरकारी, भोकरत हेतै भैंसी पारी। आ कखन लऽ कऽ जेबै ओकरा चरबचौरी में, पूरा दिन बीत जाइया दौरा दौरी में, पूरा दिन बीत जाइया दौरा दौरी में। एक तऽ ठंडी के दिन छोट होइ छै, हाँ ऊपर से एकटा टांग हमर रहत घर, एकटा टांग खरियानी में कि चौरी में। कोनो काम जे हम ठीक से कर पैतो, कोनो काम। भोरे भोरे बर्तन धोला बैठली, घर वाला आयल, चल बचा, चल खरियानी, चल खरियानी, चल खरियानी, उठा के लगा चल गए खरियानी। आ खरियानी में कनी काल रहल, तकर बाद जो घरे, घर जो खाना पीना बनो। आब घर आबि के खाना पीना बनेलहुँ हँ। आ तो हमे खाना पीना की तऽ खीर पूरी तरकारी हम कहलियै नीक से बना दै छी, हमर ससुर जी घर वाला खेथुन। आँय काम काज कथी सब दिन लगले रहै है, कहीं नीक नीक खाय के चाही ना, नीक नीक खाय के चाही। तरकारी भई हो गेलै, देखो अति देर भऽ गेलै हमरा एला। खीर पूरी तरकारी हम बना लेलियै, लेकिन अखन तक एलखिन ओहो साहब बच्चा खरियानी साहब अयथिन तऽ सवेरे सकाल छियै ना, बैसल छियै से अखन तक नहि एलियै कतौ से। हमरा सबके तऽ बोरा उठबैत उठबैत गारि फाटल जाय आ तू मलार गाबैत रह बैस के। आइयो कथी हम बैठल छलियै? केहन बात बजै बाबूजी, किनको शरम नहि लगैया? आँय, बैठल छलियै हम घरमे के हम कामे करै छियै? हाय, कोन काम करै छियै? या एगो खाना पीना में लागल छी। आ देखियौ ने, खाना पीना में की बनेलियै गा? की बनेलियै? खीर आ पूरी आ तरकारी। बना के राखू, हम कनि आबै छी, हम बोरा जा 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 यौ। धान के बोरा खरियानी में पड़ले छै। यौ। बौआ रे, एकटा पूरियो खा लेते तब ना। तोर के बाबू ओता खरियानी में पूरा धान रख ले एकन बोरिया, ओता से उठा के आने के नहीं तो कोई लऽ के चल जेता। फेर चला बाबू, धान उठा अरे ले ना बौआ, कहलियो कि अते सुंदर से कन्या खीर पूरी तरकारी बनल के पहले खा लेना तब चलब, खेने रहबे तब ना मजबूत रहबे रे। ओ बाबू हो, खाए भर से नहीं रहा, ओने खरियानी में धान के बोरा सब रखा लेकर अगर कनको लेट बजे त कोई उठा के लके चल जेते, फिर लेत रहिया। आ देख देख, खेने रहबे तब सकबे रे, चल ना करे खा ले यौ छी। सही कहै छथिन बाबूजी, सही कहै छथिन। आँय, भरि दिन काम काज लगले रहे, पहिले खा ले तकर बाद जाओ। त लाओ लाओ, हाथे पर लाओ हमरा जल्दी से। हाथे पर? हां हां लाओ। यौ, खा अरे लिअ। समय नहीं है बैठ के खाए वाला, लाओ ना हम कम से खाए। कम खाना पीना तो आराम से खाओ बैठ के। ओह, अरे अरे आराम धान से के खाओ बोरी ना। खरियानी में राखल, हम केना बैठ के खा लिए? निचैन भ के खाओ। अहाँ के तो कुछ कहने चैन से खेबै हम, जब तक धान नहीं उगेते तब तक नहीं खेबै। कते प्रेम से बनेलियै हम के लाओ, लाओ। वाला ससुर अछि ना। कते हड़बड़ाइ छै बौआ रे? लाओ लाओ लाओ, जल्दी जल्दी दे के ओहो खिलाओ। अजीब हाल रहैया। लिया आ बाबूजी के छोड़ दी, बाबूजी खा गई थी। नहीं नहीं बाबू, लाओ, जल्दी हमरो खा, लाओ। हाथे पर खा जल्दी से। खाइ छी, कते हड़बड़बै छी? लाओ ने कन्या। दुनू बाप बेटा तेहने है, तेहने ही के देखो त बैठ के आराम से घर में स्वाद ल ल के खाइते त ना धरफड़ा धरफड़ा के। आ देखै छ तोरे घर वाला हड़बड़ाइ छै, हम हड़बड़ाइ छी? हम तऽ चाहै छी बैठ अरे के- तनको लेट भऽ जेतै भाई, धान सबटा बोरी उठा के लऽ के भागि जेतै तोरा यौ बाप। खीर नीक बनल छै? हम्म। नीक छै त हे, आउ न हे, आउ बैठू न, बैठू। समय नहि है। हे, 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 बैठू। कन्या बड़ी निमन बनेने छ। बाबू हम्म। अपने भैंस के दूध रुक के ना है बा, खीर। एकटा और खा ले। नहीं, समय नहीं है। यौ हम्म। अगे कते धरफड़ाइ है, कते धरफड़ाइ है बुझ। हाँ हाँ। हाँ। खाइयो नहीं। बुझ कते प्रेम से हम खीर पूरी तरकारी बनेलियै हन। आ से एले कहले बैठ के खेतै ना, भूखायल है, थाकल मारल है के। आ से ना एल या हाथ पर खीर पूरी ललकै आ चलि गेल रहलै। कोन धरफड़ा के कहूँ खाना पीना खेलकै या? बैठ के आराम से खैतै पीतै। आइ कहत धरफड़ा के चलि गेलै, अंगना से निकलि गेलै। उ प्यार झाड़ के चला, प्यार झाड़ के चला। अब 10टा बोरी धान के और रह गेलै हन। दुनू चलते बापूत छी रे, मिल के अब एकदम कते जोर जोर से चली से कहता। दुनू बापूत मिल के एकदम पूरा उड़ लेके एकदम चला चला। बाप रे! की भेलै बाबू हौ? बाप रे बाप, गिर गेलै, गिर गेलै, केना गिरलक हौ? आइ, उठा ना, होश कऽ के उठा ना। अरे जल्दी। उठल नहीं, अरे गट्टा नहीं उठे, अरे बाप रे। गट्टा नहीं उठे? गट्टा में चोट लग गेल हौ? अरे बाप रे बाप रे। बाप। अरे पकड़ ना रे। तू तऽ हमरा फेरी में डालि देबा, फेरी में डालि देबा। होश देखिन, करा ना, देखिन। होश करा ना बाबू, उठा ना, अरे उठा। होश नहीं होई छ रौ। की वाला कोन गट्टा में लगल? अरे ओई में लगल है, उठबे नहीं करे। बाप रे बाप रे बाप सीधा रे। करा, सीधा करा, रुक, सीधा रुक। करा ना हौ। ए बाबू, सीधा करा ना, सीधा करा ना, होश। सीधा नहीं कैल होइया, जना बुझा गट्टा फूल गेल रौ, बाप रे। गट्टा फूल गेल? सही में बाबू हौ, गट्टा फूलले जाय हाथ। अरे टूट त नहीं गेलै रौ। टूट गेलै? बाप रे बाप, अगर टूट जेतै त यौ फेरी में हम पड़ि जाबौ, बाप रे। फेरी में पड़ि जाब। आइ धान एने सब सबटा बोरी राखल या खरियाने में, अब केना हमरा अकेला हेतै? अरे बौआ रे, जना बुझा है चोनरिया भैया रे। चोनरिया भैया? हाँ, बाप रे। सब सत्यानाश भेलै, सब सत्यानाश भेलै। उठा, होश कऽ के कम से कम उठा। चला तोरा डॉक्टर के पहिले इलाज बारी करा दै छियौ। अरे उठल है तब ने, बाप रे बाप रे बाप रे। अरे, अरे, ओहो हाथ तोड़बे तू। अरे ई हाथ हम केना तोड़ि देबा? उठा, बाप रे। उठा। बाप रे बाप, अरे सब बोरी आब धान के हमर रहि गेल खरियानी में। आय, तू कोन फेरी में हमरा डालि देला? तोरा देख के नहीं चलि गेला, देख के नहीं चलि चक्कर गेला। आबै है रे बौआ, अरे ओते भारी छलैया, हम की जाने गेली ठेस बाप लागि रे, धान गेलै। के आब हमरा चला पहिले तोरा हम घर पर पहिले छोड़ै छियै, तकर बाद हम धान के उठायब। अरे घर पर छोड़बा कि डॉक्टर के बजा के इलाज चला ना, करबा? डॉक्टरे के हम बजा देबा, नहीं तऽ लऽ चलबा डॉक्टर के नाम।